लगेलिए हन से केना दाम दक्षिणा के लेल बात केलिए हन? एकर सेट जे केलिए हँ? हाँ। सुना, कहै छै 13 लाख, 13 लाख। 13 लाख। दहेज देना छै, माने नगद 13 लाख। तकर बाद एकटा गाड़ी लेना छियै, मोटरसाइकिल। अच्छा। 1 भरि सोना लेना छियै। ठीक छै माय। आ फर्नीचर के सामान जे छलै, बस पलंग, पलंगड़ी कहै छै, सुतै वाला, ओ अलगे से देना छै 1 लाख के। 1 लाख के एकटा बस पलंग छै। फ्रिज, दराज सब छै। हर चीज के मिलानी 10 गोरे में बात टूटि गेलै, माने 25 लाख के मिलानी। सब बर्तन फूले के, स्टील के एकोटा मांग नहि केने छियै। हाँ, यानी 13 लाख गिनती आ सब मिलानी में यानी 25 लाख इनका बेटा के दऽ रहल छी। 25 लाख के मिलानी, 25 लाख। अच्छा, एने सुनथिन ने माय? हाँ। मेरे के सुन ना। हाँ। तोरा लग की लगायल छियौ? की लए कऽ एलही? देखी ने। मारे ए, ई की लए कऽ एलही हमरा ठिना? की लए कऽ एलही? की लेके एले? नहीं देखाइ छौ? माला पेनने छी तकर मतलब नहीं बुझै छी? बौआ, ई के छियौ? रे, तू बियाह क्या केली? हाँ। बियाह? रे कोई फुटा। हाँ? तोरा एते पढ़ेलियो लिखेलियो हम डॉक्टरी लाइन में। कहलिए हमर बेटा कतेक लेबै, हम आस मौज के एकदम जटका में हम बियाह केलू हँ। कते जा बजा बजा के से तऽ हमरा नाक कटा गेल। हमरा ई सब हमरा 25 लाख रुपैया के लात मारि देलकै। हमरा ई बहुत जवाब, बहुत जवाब देबै। हमरा ई बौआ, की आयल हमरा ई सोचबे ने चाही। की लए कऽ हमरा अंगना एलै? जब भाई के बियाह भेल तै में 10 लाख गिनती और नहीं, सब नहीं। मिलानी में 20 लाख खर्चा हम भेल। प्यार कर चली ना। की मन के बात के मने शादी में करा रहि दे, गेलै की पता हमरा की कहीं भेलै हमरा एते पढ़ा लिखा के एते पैसा बर्बाद कए के हमरा की भेलै? चल चल, निकल चल, निकल हमरा घर से, निकल निकल। मैं गेल। निकल, चल निकल हमरा घर से। सुन ना के 25 लाख टका ना 25 महीना में कमा लेबी हम, बुझले? आ एते निकनिया हमरा मिलती से कहता। चल, की कहा हमरा ई ले आनलकै गो बाजार खसुआ हमरा ई? मैं गे गलती भे गेलु हमके। जो घर, भाग। यौ, एना हमरा नहि नजर छै, से सुनू। निकलि गेली। सुन ना। की? समझै नहीं मैं के। माय के की समझाम? सुनू ने, कनिया के जते सालिए ने ओते के दुआइयो गो। ना, हम हम मोन से प्यार बात करी माय के बहुत। मने में रख देलिए अहाँ। जेठका बेटा के हम बियाह केलू, आजा बजा डीजे बजा के जे ई तोहर हमरा की लए के एलै? की एलै हमरा मैं घर गे में? मर गेली भाई गे। जो जो जो। माय, मैं गे। जतेक हमरा हमरा के बात निकलल गिनती मत देलकै मार हन, ना। ओहिमे से हम एकोटा रुपैया ने हिस्सा देबै ने छोटका बेटा के, से बुझि लेथिन। की कए देलकै हमरा गौ बाबू गौ हो? की कए देलकै मैं हमरा? गलती भे गेल आज दिन। तू तऽ हमरा नाक कटा देलही रे राम लाल रे, नाक कटा देलही रे। देलकै ई हमरा मैं गे सुन ना। 25 लाख रुपैया के सपना छलै। 25 लाख के हमरा सपना छलै। तू हमरा की कए देलही राम लाल? मैं गे सुन ना, 25 लाख टका हम कमा देऊ ने, गलती भे गेल भागे। रे बड़ फुटा, एगो बाप एगो यहू से लाज लड़की हम केना छलिए हँ, पढ़ल लिखल लड़की, नौकरी करै छै, नर्स नौकरी काम गे मैं सुन ना पर हमर फुटि गेली रे। मैं गे सुन ना। रे बड़ फुटा। सुन ना, तोरा दिन रात सेवा कर दू टका वाले। रे बड़ फुटा, गाम में कोई नीक नहि कहतै, सब बुझल छै, सब बुझल छै। बड़ फुटा, की लाभली हमरा ना छोड़ खाबे दो। हमरा दियोर के अहाँ चुरबाबै छै, जते से तते चलि। बड़ फुटा, हमरा की जन्मल है? बौआ, अहाँ सुनू सुनू। छुतार खाबर हमरा कोख में ई जन्म ले, नाक कटा देलकै हमर ई। उठू ने, हम समझाबै छियै, उठू तऽ। नाक कटा देलकै हमरा। नहि मारियौ, नहि मारियौ। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै। नहि मारियौ, नहि मारियौ। कोइ फुटा। बेटोके देखू, बेटाके किछो भऽ जायत तऽ पैसा पैसे रहि जायत। माय ठीके कहि रहल छथिन। जब बौआ कहिए के लऽ एलखिन तऽ आब जे छै एते गुस्सा तू हमरा सामने से निकल के चलियो घर से। आब माफ कऽ दियौ जी, माफ कऽ दियौ। जे गलती करलकै, माफ कऽ दियौ हिनका। डॉक्टरी लाइन पढ़ेलिए, पैसा बर्बाद। 10 कट्ठा जमीन एक बिकले, 5 कट्ठा जमीन एक बिकले। एकरा खातिर हम कलर भए गेल छी घर में। कमा के जरा कि नहीं? तकर काम इएह छै, तकर काम नहि इएह मारू, छै। नहि मारू, नहि मारू। इएह काम छै। आ जे गलती कऽ देलकै माफ कऽ दियौ हिनका। करिए पढ़लकै लिखलकै बुद्धिमान हेतै नहीं तऽ सब बुद्धि के कतऽ के कतऽ के देली सब बुद्धि कतऽ गेलो पढ़ल लिखल तोहर बस सबटा करू माय, पढ़ल। हम इनका से प्रेम करने छलियै, ताहि दुआरे हम एक दूसरे से बियाह कऽ लेलियै। एहिमे हमर सबके कोन गलती है? न हम इनका बिना रहि सकै छलियै, न ई रहि सकै छलियै। हमरा सबके माफ कऽ दियौ माय। आब सुनलियै माय, अहाँ गोसाइ छलियै। एने देखियौ सुन, तोहर कोनो दोख नहि दै छियै, दोख हमरा बेटा के पूरा छै। तू चल हमरा घर एलऽ तऽ चल रे, तू हमरा अंगना से चल जो निकल कऽ। जय सामने छोटी माई। हाँ जो निकल तू चल। जय चुकी साथ के खाए पर चलब की? सुन भाभी हो। हाँ यो। हमरा कनियो खाए दे देबी की? ठीक छै। हम साथ के आबिए जाएब।